बालक तोहर किछियो नहि जानै छहो। बढ़म बाबा झिझिया पर होइयौ ना सहाय अबधवा, बालक तोहर किछियो नहि जानै छहो। तोहरे आंगनमा बढ़म बाबा जुड़बा बना लियै हो, बढ़म बाबा जुड़बा बना लियै हो, बढ़म बाबा जुड़बा पर होइयौ ना सहाय अबधवा, बालक तोहर किछियो नहि जानै छहो। बढ़म बाबा जुड़बा पर होइयौ ना सहाय अबधवा, बालक तोहर किछियो नहि जानै छहो। श्याम। हाँ बहू। श्याम। हाँ बहू। हमहूँ मारेगा मछली तूहू मारेगा मछली, बोले न साय। हाँ। हमहूँ मारेगा मछली तूहू मारेगा मछली खूब खाएगा, आज रतिया में सोहरा गीत गाएगा, आज रतिया में सोहरा गीत गाएगा। हम मारेगा मछली तू मारेगा मछली खूब खाएगा, खूब खाएगा, आज रतिया में सोहरा गीत गाएगा, आज रतिया में सोहरा गीत गाएगा। ना से हाँ बहू। खाएगा ना। हाँ। ये जल्दी सुत जाता है। नहीं नहीं, आज तो लेट के सुतेंगे ना। आयो श्याम, आयो मताबा। हाँ। हमरा बोलाबै छै ने इंग्लिश अंग्रेजी भाषा भाषा। हाँ। एहन ने बोलै छै। हाँ, हाँ। हम सब जाइत रहै छी अपना नैहरा में ना, तऽ डॉक्टर हियाँ गेली जा छोड़ सबके देखली पढ़े वाले स्कूल या छोड़ सबके। हाँ, बो। तऽ एनते बाजल। ओ, जाएगा तो सीख गया है। हाँ, जाएगा, हाँ। माएगा, खाएगा। तो हम कहले कि हम केकरो से कम छी, हम किया नहीं बाजब, तो हम सीख गया से। ओहो। सर, हाँ, अब बो। कोई पूछेगा ना हाँ, हाँ। कि वो पढ़ल लिखल है तो का बोलेगा कि हाँ। हाँ, दुनू गोरा टैलेंट है ना। ककर फोन आया है? ऐसा चुप चुप चुप, हमार हम नहिरा के फोन आबै छै। ओ, मतलब हमर सासू जी के। ओ। कते हमर बंठा तेज है के my के। हेलो, हाँ भाउजी ये हम गोर लगै छी। है भाग, अहाँके तऽ खाली मजाके सोचैत रहैया। हाँ तऽ कहाँ रहतै तऽ सएह है, हमर तऽ जाइत अहाँ लग ये। ए भौजी, जहिया से वर्षा भेला बाढ़ि आयल तहिया से दुनू साहेब तऽ खूब मछलियो भात खाइ छी ना। साहेब खाए तो है ना? हाँ हाँ। हाँ। वो भी चोर में मार के। तऽ आब आबू ने। हाँ आयती किया नहीं, यहाँ ला तऽ हम खाली अगबे पोठिया के बना कर रखब। आ गरई गरई। हाँ। हाँ। ठीक है भौजी आओ। ई तऽ ढोरबो के फोन अबै छै। बो। हाँ हाँ भौजी। आप ककर फोन आया है? नहीं नहीं, गलती से ना हमर भौजी के टिपा टिपा जाता है। ओ। ओकरा जे हमर भौजी जे छै, हाँ, हाँ। तकरा फोन नहीं काटे के लुरि छै सायो, तो उ फोन रखत ना तो उ हरियर का बटन ओही के ना करैत रहो। ओ। ओकरा हमर भैया कते बेर सिखलकै कि ललका से ना काटी, आ उ कैला कोबरा बात समझ में अतै? उ समझत नहीं है। ना। आ उ मोबाइल रखने रहत ना अपना। हैया बो, हैया हैया। आ, आ। एगो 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 गरे गेले ने। गेले गेले। हाँ, हाँ। अरे बाप रे, हम मारेगा मछली तू मारेगा मछली खूब खाएगा, आज रतिया में फिल्मी गीत गाएगा, आज रतिया में फिल्मी गीत गा सा सा। हाँ हाँ बो। बाप रे, अगबे पोठिया के हम अगबे बनाएगा। हाँ। और के बाद चेहवा रे डेढ़वा रे कथी कथी के अगल अकेले अकेले बनाएगा। सा हैया मछली, हैया से बाप रे देख से मछली। हाँ। सरदुआ के की कहिए से। हाँ बो। हमर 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 कनी जीजा जी के फोन आता है। अच्छा जीजा जी के? हाँ यो कन बतिया ले छी। अच्छा बतिया ले बतिया। हेलो, गे माँ गे माँ, कथी? नहीं बुझलिए, मछली मारै छी जे हमर मर्दाबा यही छन है तै लागी तोर फोन उठाबै छै। हाँ तऽ आ न ढोरबा, कहाँ छी? हम न जानबै। हैया बो बो। हाँ, हैया। तल तल बिछु ना बिछु। हाँ अहाँ आबू ने मर्दाबा के भगाबे के त हमरा एडिया या एडिया एडिया। अरे चुटकी में मर्दाबा के हम भगाबे चुटकी में 1 मिनट में। अहाँ आउ न। सर। हाँ बहू। हम एगो बात अहाँके कहै छी। की कहू? अहाँ घरे जाउ। हाँ। हाँ, अब देखियौ मछली में जो रंग रंग के मसाला सब लगै छै। ओ। ओहिमे रैची नहि है अपना, तेल नहि है अपना, तऽ बिना मसाला के नून मसाला के मछली नीक लागतै नहि ने? नहि नहि। मछली तऽ हमरा कम से कम 5 किलो से कम नहि मरत। ताहि दुआरे कहै छी साँय कि अहाँ घर जाउ। हाँ। आ मसाला सब नीक बेजा सब जल्दी लऽ कऽ रखू गऽ घर। हम चट्टे मारि कऽ बान्हि कऽ अबै छी। बाजार चलि लेबै ने? हाँ, बाजार से। हम अभिये जाइ छी। हाँ, जा। हाँ, ठीक है, हम जा रहल छी। हाँ। बेवफा मैं नहीं बेवफा, मेरे वफा को है सोहमत लगा मैं नहीं। अरिया लूटो ये रानी, अरे चढ़ल में जवनिया के पानी लहरिया लूटो ये रानी, चढ़ल में जवनिया के पानी लहरिया लूटो ये रानी। बाप रे, अहाँके चलते हाँ। सिया के केना केना के भगलियै से हम भी जानै छी। ठीके करै छी जे सिया के बेला के आ ई आर के बजा लै छी। पता या? हाँ। नानटा के कुटवा बड़ तेज, हमेशा रहत कोचे में, न एन्नी टसकत न ओन्नी टसकत। हाँ। लस्सा नून नहीं धेने एकदम रहैया। की, नहीं। लेकिन हमरा से तेज थोड़ा ही है। अहाँ के मिले खातिर तक ऊ कथी, ओकरा संग संग त 1000 गो के 1 मिनट में साइड कर देबै। तेना यहाँ के नाम बुधनी है आ हमर नाम ढोरवा है। काल्हि अहाँ काल्हि नहि एलियै? ए? दूगो मछली रहै चेंगा मारि कऽ धयने, तऽ कहलियै ढोरवा के दऽ देबै। ओ चेंगा मछली हाँ। अंडा रखने रही रखने रही, हाँ। कलखिना भैंसी जे है चराबै लए चलि गेलै बहुते दूर। आ हम यहर पहर तकैत तकैत कहली कि नहि एतै ढोरवा, तऽ परापरी तकैत चलि। तऽ कॉल किया नहि केला हमरा? कॉल केना करती? मर्दाबा मोबाइल रहै ने। ए? मर्दाबा के हाथ में मोबाइल रहै, ताहि दुआरे तऽ हमरा बर्दाश्त होय वाला फोन से। ओकरा चलबे उलबे नहि अबै है मोबाइल के? नहि, अहाँ के हम नंबर सेम जीजाजी के नाम पर कहने छियै। जखने जे है कॉलिंग होतै तऽ जीजाजी लिखा लेतै। लिखा जाइ छै। तऽ बुझतै हमर एकटा जीजाजी, जीजाजी। हाँ। हमरा भाय नहि है तऽ बड़ जीजाजी है, तऽ बड्ड मानै छै, तऽ जीजाजी डांटो लगै छै तऽ डर से हमरा जीजाजी के फोने नहि उठाय। हाँ। की कहियो बुधनी, तोरा से जखने मिले के हम कोशिश करै छियै कि हमर बहू जे है 24 घंटा हमर पिछाड़ी धेने रहैया। ओ बहू अहाँके लेकिन जे कहू, हाँ। कनिको नहि पसंद, एकदम तऽ डोम अथी लेखा रहै छै, बकलेल ढकलेल लेखा। की कहै छै? हम तऽ शकीन तऽ बड्ड लगैया। कऽ कऽ पछतै छी। केना एहन मर्दाबा हो का ओहन से अकलेल बकलेल से कऽ लेली? शादी से पहले जे दुनू आदमी के प्रेम रहतै तऽ ओकरा से हम बियाह करतियै। से तोरे ठीके से कहै हम छियै। करतियै। तऽ हमरा किस्मत में बुझाइ छै जेना अहाँ नहि लिखल छी, लेकिन छोड़ू, अहाँ नहि लिखल छी तऽ की भऽ गेलै, अहाँके प्यार लिखल यऽ ने? हाँ। कथी चाही, शादियो करती तऽ हमरा ओतबे सुख अहाँ से, आ नहियो करे तऽ ओतबे सुख। एहने प्रेम होय के चाही सैया बहू के, बुझली? आ ओ प्रेम अहाँ के से में भेटै नहीं है, भेटै नहीं है। तैयार तब न मर्दाबा के हम साइड कऽ देने छियै, तब न मर्दाबा के हम हटेने छियै, आब तऽ बड़ा हम अहाँ पर फिदा छी। 2.5 हाथ के से में कोन मांजा भेटतै? कोन मांजा करलक तऽ नहि? मिलै है 5 हत्था से में, बुझलियै? अहाँ जे हमरा सन के हट्टा कट्ठा, उल्लू के पट्ठा, सलमान खान के बॉडी नहीं। सुन ना। हाँ। कहली है कि अपना दुनू के चलती सिनेमा देखे। सिनेमा? हाँ। तऽ चलू ना, जहाँ कहबै तहाँ चलू ना, मीना बाजार, आ सुन ना, डिज्नीलैंड ए, मेला। हमरा छोला भटूरा खाए के बड्ड मन करैया। चलू ना, छोला कई दिन से- भटूरा। आ मर्दाबा के कहलियै तऽ बाजार जो तऽ 2 रुपया के कचरी बड़ी आनि कऽ धऽ देतै। कंजूस टाइप के है, ओकरा से कोनो होना जोना नहीं है। तब? जे यहाँ के शौक होई है हमरा कहू ओहि मर्दाबा के, बुझली? तैं ने हम अरे अहाँके सब छोला भटूरा, ओहिके बाद जे चाउमीन बर्गर ढेरमार खा देबै। आय, ओ सब हम कहियो नहि खयने छियै, जकर जकर नाम लेलियै अहाँ। अरे आइ काल्हि के फैशन में जे है ना ई सब एलै हँ विदेशी, ई सब से सामान भेलै खाय वाला। अहाँके बहू के तऽ अहाँ से खुश रहैके चाही, लेकिन जाउ कथी खुश रहत, अहाँके लायके नहि है की? की कहै छी, जखने ओ ठानि पर जाइ है कि देखे के हमरा 80 मन के पानी माथा पर चढ़ि जाइ है। अब छोड़ू वाला नहीं न है छोड़ियो देती की एना नहि होइतै हमरा साय के अहाँ अहाँके बहू से भऽ जेतै अहाँके बहू के हमरा साय से भऽ जेतै एहन अपना दुनू के भऽ होइतै तऽ जेतै। बाप रे आजादे भऽ जेती दुनू गोरे आइ गे काल्हिखिना हमरा लए जे गरै रखने रही से की केला एक भोरे गेलै अखन तक नहि एलै हन आय भैंस सब एते भोकरै छै साथ निभाना साथ मरेंगे होंगे ना दिमाग हम के देखो एक चलू तो। दूजे से जुदा हमरा कहलकै जे घास लगाबै छै आ ई तऽ ओहि छौरी से चिपकल छै आइ रुक गोजर खसुआ तोरा हम बताबै छियौ बुझनी हमरा सुत तोरा होइ छौ की आँय लाज शरम एकर की होइ छौ रे मर्दावा जा की भेलै गे की भेलै माय बदलल एक दंटा पिछाड़ी से की भेलै अहाँ जे एक भोरे एलियै घास काटै लए से भैंसी खुट्टा पर भोकरै छै एकर तऽ दिमाग यऽ आइ छौरी से जे चोच में चोच मिलै छै अगर तोरा लाज शरम नहि होइ छौ तोहर घर वाला जे बंठा छौ भुटबा आ तो हमरा घर वाला के फुस लेने छै गे धोछिया हे कोन बात क्या कहै छी हम तऽ घास काटै लए आयल छलियै ओकरा से बतियाइ छलियै जे खद्धा किया कोरली पानी किया बह देली हमरा खेत में हमरा हा हा हमरा आँखि नहि रहै लोक के फाक रहे ओना जे बतिया छै बतिया छै एते हटि कऽ कि एना कऽ चोच में चोच ज्यादा जे छै से बाज नहि गाय गे राशि गे मौगी तोरे को ऐठेबै छौ तोरा से जादे हमरा अपने ऐठेबै गे दूर जो गे तहन से नहि हो तोहर गे तऽ हमरे से लग करे लगे पजिया कर है बैठल आँय? गे झूठ में जे छै से तोरा नहि होइ छौ गे हमरा साय से तोरा सातो जन्म में नहि मिलतौ केहन तोरा से छौ से ओकरा तोरा अपने से है अढ़ाई हाथ के ओकरा बेचारी के कोन दिक्कत है रे बदर खसुआ तऽ हम कहाँ जाइ छियै कोनो मनसा सबके एना कऽ पजिया कऽ बैठै लए आँय आ ई दिरासी धोत से हमरा सए के फुसलाबै छलै है जा हमरा एठन से भले आदमी जाकर लड़ नहीं हमरा से हमरा किया बेलाबै छै गे है देखा के की झगड़ा कहै करै छै छी बदर खसुआ हाँ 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 कथी तू कान में कहै छली जाओ आज से हमरा नजर के सामने नहीं होए ना तो धक कचूर कचूर देबो बढ़िया से हे हमरा खेती में तू एला तऽ बेजा बात भऽ जेतौ ठीक है कहै छी नहीं के हम हो नाटक कर हाँ रहियो हाँ नहीं जब तोरे खेती में हाँ पहिले ओकरा की कहै छी अहाँ ओकरा कहै छै आइ दिन से हमरा खेती में नहीं आई है नहीं तऽ यहाँ डंडा से छरपीटा हाँ गे धोछिया तू हमरा खेती में नहीं है ढोरबा अच्छा बात न हो हम छोड़ देब अहाँ के नाटक कर रहलियो हाँ अच्छा ठीक हाँ तऽ अहाँ के छोड़ दे कहै छियै या ये वहाँ कहै छै छरपिटा देबै डंटा से खेत में बदर खसुआ घास कहाँ यो हैया हैया देखो तऽ घास भेलै ये भेल ये ई दुनू मौकी मर्दबा या के सबटा माछ के हटा दै एने छै सुनू तऽ पहिले ए, की भेलै? अहाँके बहू अहाँके काबू में नहीं यो जे हमरा से केना के पजिया के बैठल रहे देखो हे तऽ से- अहाँ से के क्या पजिया के बैठल से? हमरा अपने है बहू हाँ आ हमरा से। पजिया के रखते कि अहाँ के ना शरम नहीं होइए हम झूठ बाजै छी या या तोरा बुढ़बा से के किया पलियतै एकरा तऽ हमरा अपने अपने जुआन हीरा का सबके है साय है देखै छै भेल हाँ भेल चल साय चल हमरा जुअनका से छै हमरा अहाँ सिखबै छियै आँय ई तऽ जे छै से डेढ़ बित्ता के छै हे ई जे छै हमरा से साय के हे सब भेलै हमरा बहू के फंसाउ नहीं अहाँ हाँ, की से देख देख हमरा साय के सब बित्ता जे छै से तब ई मौगी जे छै से हमरा से के पजिए नहि रहै डेढ़ बित्ता के नहि पजिया के रहै छै बजर खसुआ नहीं ना हाँ डेढ़ बितवा के नहीं पजियते तऽ पछता के पजियते नहीं ना बजर खसुआ हमरा से के पजिए नहि रहै अहाँ तो जाओ ना अपना से के अपने पजिया अरे अहाँ चुप रहू हम बजै छियै ना हाँ चलू ये चलू चलू कथी नहीं अहाँ बजै छियै हाँ बजर खट खट हम खट खट नहि बजै चल। छी चल चल ई जे गे दाया माछ एक लिअ। भोरे आयल भैंसी भोकरै या माछ निकालू। अखन तक ने सानी पानी कुछो ने पड़ले हन आज ई से कान खोल के सुन लिअ जखनी आई छौरी के पर हम देखम हाँ, बहू। त बहुत बेजा बात हो जा जाए छौरी जल्दी जल हटा आज से मछली नहीं मारी आई बाहा पर लगई है हे हमरा बहू के कुछ नहीं कह सकै छै अहाँ thank you बड मछली है ने चलू ने भैंसी भूखे एकदम टाहर रहल छै चल चल ना चल ना सैं बजर खसुआ निकाल निकाल कथी लाज शरम आगे कथी भेलौ बा काल्हि खिना टाइम से आबि जाइए आज बोले कनी तोरा की जे छै से फेर फुसर फुसर करे लालिए वएह कहै छै जल हटा खेत में से हाँ के धोछिया जाल हटा ले चलू पहिले पहिले सब भैंसी के- के- बड़का बाघ छै चलू ने यौ आ, चल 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 ना चल छू तोहर कहिने केहन भऽ गेल से नहि जाय बाय बाय हाय के ढोरिया ये हमर वीडियो केहन लागलो ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तो जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झड़ दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ किया ने बतेला रे बहन को।